दोसर पायब केही ठाम, दोसर पायब केही ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम में, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। एहन सुंदर मिथिला धाम, दोसर पायब एही ठाम, दोसर पायब एही ठाम। एना ओना लागि रहल छै हमसब गाबैके लेल आयल छियै। समस्त हमसब कलाकार, हमर कर्तव्य गेनाइए अछि। अगर अहाँ सब मीठ मीठ ताली गीत के संग बजेबै तऽ कलाकार सबके लगतनि जे अहाँ सबके नीक लागि रहल अछि, और अपना थोपड़ी के माध्यम से आशीर्वाद दियौ। ओना एहि ताल के संग देबै तऽ विशेष आनंद कोना। ये दुल्हा आदरणीय हीरा भैया, ये दुल्हा दुल्हा, ये दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। कोना भरबै युगल रूप के ध्यान। ओना ओना तऽ आइ काल्हिक युग बहुत ज्यादा फास्ट, बहुत ज्यादा तेज, सोशल मीडिया के जमाना, अनेक अनेक पर्सन सोशल मीडिया के माध्यम में, चाहे वो फेसबुक है, ट्विटर है, व्हाट्सएप है, अनेक अनेक तरह के साधन। ताहिमे किछु दिन पहिले जियो सिम समस्त खास करके युवा के परेशान केने छनि, बड़ा व्यस्त रहै छथि। ताहि लऽ कऽ अपन मैथिली संस्कार और परंपरा के ध्यान में रखैत, अपन ट्रेडिशनल फोक के ध्यान में रखैत, कोना पढ़बै पोथी और पुराण, पढ़बै पोथी और पुराण, तीरथ के की काम, तखन तीरथ के की काम। और मर्यादा पुरुषोत्तम अपन मिथिला में जनकक नगरी में मिथिला के जमाई बनि गेल छल। कोनो एक बेर हम चाहब समस्त श्रोता से जे मिथिला मैथिली के दुनू हाथ उठा दियौ। अगर भगवती देने छथि, दुनू हाथ आग्रह करब हम अति। एहि पंडाल में हमर विविध श्रोता बंदी सेहो श्रोता बंधु गार्जियन तुल छथि, दुनू हाथ उठा के मीठ मीठ तालीक संग और साहित्यिक संगीत पर परिकल्पना के माध्यम में गीत संगीत के आनंद ले। ये